ककरो से डराय वाला बात नहीं है, बुझलिए? डराय वाला बात नहीं है, सीधे चलू हमरा घर चलू। रब रे लडुआ तऽ कते चुआ कनिया खोजि के लेलकै। भौजी ये या भौजी ये बौआ चलि एलियै गे आइयै। हाँ, चुपे चुपे बियाह कऽ लेलियै, केकरो नहि कहलियै या। जा तऽ लव मैरिज में ककरा के ढोल पिफी बजा के कहै है? कैला यै एको बाजी पुछलियै या केकरो घर में? नहीं पूछबी, वैसा मतलब है। ए, वैसा जो ना लबर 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 ल करे। यार तोरा कनिया के देख लेलू तऽ खोटि लेलियौ। हम अपना कनिया के अपने देखब। बाप रे, बड़ा सुंदर हब। गर्मी लगे। भौजी सुंदर नहीं था, बहुत ही सुंदर। देखियौ तऽ यै, देखऽ में नहि लगै छलै ओहना, केना लव मैरिज बियाह कऽ लेलकै या। तऽ कदीमा सजमनि दो देखऽ में बुझाइत रहै जे सड़ल है, आ या फोड़ी तऽ सड़ल भेटतौ। तहिना कुमारे कुमारे मन एकदम से छल तमसायल, नहि भैया खोजि दै छल नहि तऽ अहाँ खोजि दै छलियै, तऽ अपने से खोजि कऽ अपन कऽ देलियै। है, बियाह कर तऽ आब कतऽ भगतै? आब घर में रखियो ना। हाँ तऽ रखियो ना, यही बड़े पटर पटर बजै छी तऽ। हम तऽ रखला तैयार छियै, लड्डू मानत। हे मुँहे ने घाव कऽ देबू हम एहन बात बजले तऽ। जतऽ रहबै ततऽ दुनू मियाँ बीबी दुनू साथमे रहबी, बुझले? हाँ। सारा धुआ कऽ जल्दी से आरती तार लाउ। हम नहि आरती तारती लऽ के जायब। मुँह तो दो ना, निकलि ओकरा देहमे सटै छी, मुँह झाँपि कऽ डारली। उतरू तऽ डार्लिंग, आ, कदियौ ना। उतरू तऽ। कदियौ आ ना। देखियौ हम अपने कऽ लै छी आ केना नहि रहै छियै से। कनिया के रह के मन है तऽ ओहने जैतै छुच्छे। तऽ छुच्छे जाए कहने हैं, सारा धुआ कहीं के काटे देबा हम। हाँ रे याठी। हाँ। गाड़ी के पार कऽ दे। कऽ देबै की? कनिया कहबे तऽ तोरा कनिया के पार कऽ देबो। बुटिया देबो हम गान्ही वाला। ले गीत कहिया। आ चलू चलू अंगना हम के लौ हैं याय बजना, चलू चलू अंगना हम। ओए, सारा धुआ हम काटे देबा। हमारा कनिया की लेब बजना बाजू। कहला नहीं अहाँ गीत गाबै छै यै? ये हम करा गाबू यै? सुखल ही कटल ही कहि के देखियौ, ओकरा खेबे मुर्गा भात, अहाँके खियाबी आलू के चोखा, आ नहि सुखा के गला देब तऽ फेर की बात बजै हब। चल चल कनिया, ये विध कऽ दियौ ने। हाँ, यहाँ पहिने जाउ ने भीतर। चल यलस भाग्य लगन मस भैंस भै। ये यहाँ थी हमरा तऽ कनिया बड़े लबड़ी बुझाइ, एको रति घोघो नि तानी। ठीक है भौजी, अभी तक के जनरेशन एहन है कि स्टाइल है, अहाँ नहीं बुझबी, अहाँ सब जी का घोघ वाली नहीं है। यहाँ सब बड़े नीक छी। है पहिले कनिया चढ़ते पलंग रिपा के पहिले। हाँ हम कहै छियौ। कथी? किया जल्दी से पहिले बुझले? हाँ। एना कर तू सब। ओ नहीं कथा जाइ छी, कथा जाइ छी, चढ़बा हम काटि देबो, दोस्ती अरे हम तोड़ि लेबो से कहि दै छियौ। जा अहाँ अपने से बैठ रहलियै, अहाँके के मतलब विध बुझल है ने? गई दैया ओ तऽ छलियै कहै जे गर्मी लगैया, आ हमरा लगमे कैला चुनरी सब मुँह झाँपि लेलियै। उघार घुंघटे में चंदा है फिर भी है फैला चारू ओर उजाला, अरे होश में रहे का है जोश में देखने वाला। रुकू, पहिने एहि रसम में ना पहिने दूध पिए पड़ी, बुझलियै? तऽ हमरा घरे दूध नहीं है। तऽ दूध नहीं है तऽ हम ठंडा पानी लेके अबै छी की। अच्छे रसम पूरा कर। हाँ। हम छी बैठल गैतैया कल नसीब में छलै आ कनिया कतेक नीक भेली। एहन चीज मिला के देबू ने तोरा से भरि दिन छेड़ते रहबे। कथी तू हमरा से प्यार करबे, हमरा लग बैसे के टाइमे नहीं भेटतौ। भरि दिन पेटे रहती झाड़ित। लडुआ जी सुनू ना। ना बजाउ ना। सुनू ना। कहू ना। ये हमर पति परमेश्वर, उठू ना। हाँ हमर गृह लक्ष्मी उठली। पियू ना। पीला के बाद में कार्यक्रम होता है। कथी से यहाँ बोलित रहै छी, हमरा लाज लगैया। हमरा नहीं लाज लगैया, हम निर्लज्ज भऽ गेल छी। आब हम अपना राजा ला फोन करै छी। हेलो। हँ पुगि गेली। अहाँ तऽ हमरा छोड़िके केना चलि गेलियै? एको रत्ती माया नहि आयल हमरा पर? की कहू, मजबूरी छलै, हमर माय बाबू जबरदस्ती हमरा बियाह करबेलकै तऽ हम कथी करू? सुनू ने, हमरा अहाँसँ भेटैके मन करै है। तऽ अहाँके के रोकने है? आउ ने, अहाँ आउ, हम आइडिया अहाँके बतबै छी। अच्छा ठीक है, same to you, I love you too. होते होते। जिलेबिया गे जिलेबिया गे लगै छौ लडुआ। आँय। बड़ दौगी छै रौ, बुझि गेलियौ सार गड़ छेरी धैने। लडुआ आँय। रे बड़ दौगी छै, की बात? तो नहि बुझबै। आँय? हम कथी नहि बुझबै, सारे गाँर बही होतो। आँय? फेनु रे रे पानी कहाँ जो सार जो तू गेले रह। हाँ इहे मौका है कि जाइ छी एकरा घरवाली के देख, बड़ी सुंदर है। कते नीक लगी छली ना? हमरा फर्स्ट बेर प्रपोज कैली तऽ अहाँके हम हँ कहि देली। गाछीमे तऽ पपियो देने रही ना। पप्पी जोरे सार लडुआ, तोरा सेकेंड हैंड माल भेटल हो की? ई सार तो सत भ। हाँ तऽ यहाँ केना बिसरि गेली एते जल्दी? तो पागल अखन दू मोबाइल पर अहाँ कहै छी तऽ। सर कहीं का हमरा घर हमरा कथी कराइ एले है? रुकू रुकू रुकू, बादमे फोन कर। आय आय देवाल खोटा के चुमा लै छी। नहीं। चुप पेचा पेचे जो के नया धया बियाह भेला सारा दुआ या ओतबे कर सारा निकाल। कही हम थुथुर के दोष नहीं मानना चाही। हमरा ये अपने टॉयलेट जाइत जाइत यही से मन पेकल भ गेल। हाँ, बैठले ही इंतजार करी। हाय लडुआ राजा आओ ना। गई माय गई या यो नहीं अबै छी, अबै छी तुरंत पापा। लडुआ राजा आइए दीदी, एतऽ छी बैसल? हाँ ये बैसू ने, बहुत दिन पहिले। हाँ सुनलियै लडुआ अपने से बियाह केलकै। सबके पता चलि गेलै। कथी भेल? हाँ ये अपने से तऽ बियाह केलकै ये, आ देखियौ ने बियाह कऽ के अयलै लडुआ जे डिब्बा लेलक जे बहरा जाइ है, एको बाजी पूछै छियै तऽ नहि बजै। बुझाइ ससुराल में बेसी खिया देने होतै, ओहि दुआरे पेट झड़ी पकड़ि लेने होतै। दूर भगा परा के बियाह केलकै आ कथी ससुरारि नहि खियैतै। बजैयौ ना कनी ता। ई हम बजा बजाउ ओकरा? हम तऽ सोचने छी जिंदगी भरि नहि बजेबै दुनू प्राणी के। आइए दीदी, दियादनी तऽ अहीँके रहत ने, कोनो छूटि जायत आब? देखा दू ना कनी। से तऽ अहाँ ठीके कहलियै, नहि छूटतै, मगर की करू आब, बैसू इहे ने होतै। हल्ला करै छियै। कनिया हे कनिया। हाँ बोलू। कनिया बजे ये बात करै छा? हाँ बात करै छी, अखन जाउ ने। हाँ कहलियै कथी से टोला पड़ोसा के लोक सब आयल है देख लागी, से याओ कनी मुँह देखा दियौ फेर अपन चलि आयब। रुकू कनी देर के अबै छी तऽ हम फोन करब। होतै। नया मेहर कनिया छियै आ ओते बतियेतै अखन ते बाप महतारिसँ। तऽ की भेलै, बातो नहि करती आब? नहि तऽ से हम नहि कहलियै, कहलियै चलू। बात करू। अथी कनिया घोघतनि लू ने। आ ये कथी घोघतन? हमरा गर्मी लगे, हम नहि घोघतन, गर्मी से जान जाइ हमर। कोनो बात नहि, चलू। वहाँ देखलू कनिया के। इहे कनिया है? हाँ बड़ नीक है। नीक है ना? हाँ बड़ नीक है। आब देख लेलियै ना लडुआ कनिया के? देख लेली की। हाँ भऽ गेलै, आब जाउ। केहन कंजूस मोगी ये, मुँहो देख लेलकै, एको रत्ती पैसो नहि देलकै ग। आई आब नहि देलकै तऽ आब ओकरा जाउ लड़ऽ जाउ ओकरासँ। एहन एहन आदमी सब अहाँके गाँवमे रहैया? कोनो बात नहि, अहाँ चलि जाउ। तेना ई अपना बड़े नीक है ऐठल कहाँ के एकरा तऽ कहली मुँह झाँपि के लिअ तऽ कैला मुँह झाँपू गर्मी लगैया सबसँ बेसी एकरा गर्मी लगैया।